चल रे करिया रे, चल, तोहर फांसी के समय भऽ गेलो, चल आब। फांसी के समय? लेकिन हमरा तऽ 20 दिन बाद फांसी जे छै से होय वाला छला ने। जेलर साहेब कहि कऽ गेलखिन हेँ जे तू हुनकर गांव के छिही ना, तऽ तोहर काज पहिले हेतौ। अरे वकील के काज ताज के जमानत दुआरे हम जेलर साहब लग पैरवी लगेने छलियै, पैरवी कि भाई ओ हमरे देहट गांव के छथिन ना, तऽ जल्दी करवा देता हमर काज। फांसी लगवावे के लेल थोड़े ना जल्दी कहने रहियन यार, काज ताज के लेल कहने रहियन जल्दी। से आब जे होय, जेलर साहब के आदेश छै जे तोरा फांसी पर टांगल जाओ, चलही जल्दी चल। हे सिपाही बाबू सुनू ना, हम जिंदगी भरि अहाँके सेवा करब, हमरा बचा लिअ, हम जिंदगी भरि अहाँके गुलाम बनि कऽ रहब। हे सिपाही साहब, हे सिपाही बाबू, हे हे भगवान। यार आब तऽ तोरा भगवान की हमहूँ नहि बचा सकै छियौ। माननीय जज श्री चंडी झा द्वारा फांसी के मुकर्रर सजा देल गेलौ है तोरा। कोन काज छलो ट्रैफिक सिग्नल तोड़े के? आब तऽ फांसी पर चढ़े पड़तौ। जज साहब के स्पेशल ऑर्डर पर हुनकर महींस बांधे वाला रस्सा से फांसी देल जेतौ तोरा। यार बिहारो के कानून अजीब छै यार, ट्रैफिक सिग्नल तोड़े के लेल ककरा फांसी से के सजा होइ छै यार? ई बिहारे टा में हम एकटा देखलियै। रे भाई हम पूछे छियै तोरा काज कोन छलो ट्रैफिक सिग्नल तोड़े के? लाल बत्ती सुझलो नहीं तोरा? अरे लाल बत्ती तऽ जे छै से सुझै छलै, लाल बत्ती तऽ सूझल, लेकिन ट्रैफिक पुलिस वाला सब नहीं सूझल यार, पता नहीं कतऽ नुकायल रहै छै सात टाटी वाला सब। हम सोचलियै केओ नहीं छै तऽ क्रॉस कऽ जाइ छी, सर पता नहीं कतऽ से निकलि गेलै, नुकायल छलैया दुनू ट्रैफिक पुलिस वाला। चूक तऽ कतौ ने कतौ भेलौ है तोरा सँ, तोरा बुते तऽ सजा तऽ भोगते पड़तौ। बिहार छै ई बिहार, इएह तऽ छै बिहार पुलिस के असली कानून। हम तऽ मात्र ट्रैफिक सिग्नल क्रॉस केलियै तऽ हमरा फांसी भऽ रहल अछि। ई दहिना कात वाला कैदी तऽ मर्डर कऽ के एलैया आ ई बामा कात वाला कैदी तऽ रेपिस्ट छै, तैयो ने एकरा दुनू के किछु भऽ रहल छै। अरे भाई एकरा दुनू के तऽ विधायक चुनाव लड़बाक छै, ताहि दुआरे केलकैया। तोरा कोन चुनाव लड़ नेतागिरी करबाक छौ? तू तऽ आम आदमी छै ने। राउ बे, मर्डर आ रेप करे वाला सब विधायक बनि रहल छै। हे भगवान, ई बिहारे में भऽ सकैया। हे बजरंगबली हमरा बचा लिया। 1 क्विंटल रसमलाई चढ़ायब हम अहाँके बजरंगबली, 1 क्विंटल पूरा पूरी। किया यौ सिपाही साहेब, एतेक लेट किया कऽ देलियै करिया के फांसी लेल आनै में? अहाँके कते काल पहिले जज साहेब भेजने रहथि ने कि फांसी के लेल ओकरा नेने अबियौ। फांसी दै वाला कसैया बेचारा बैसल बैसल परेशान भऽ गेल छै यार। अरे ई छोरा जेल के अंदर से लगा लेने छै चिटकिली यार, निकलते नहीं छै भाई। आब छोड़ि दियौ, जज साहेब के आदेश छनि। धन्यवाद बजरंगबली। अरे जज साहब के सुनरी शहर के आई मूड़न छै ना उच्चैठ भगवती स्थान में, तऽ बलि प्रदान के लेल खस्सी बान्है के लेल छागर वाला रस्सी लऽ कऽ चलि गेलखिन यार। एकर फांसी वाला रस्सी लऽ कऽ खस्सी बान्है के लेल, वएह खस्सी से खस्सी के पैर बान्हि कऽ खिंचथिन तहन ने बलि प्रदान वाला पंडा श्री नाना ठाकुर हुनकर खस्सी के बलि प्रदान करतै। राव भाई। अरे हम सब कहबो के लिए जज साहेब के कि जज साहेब कोनो बात नहीं, रस्सी नहीं छे तो कोनो दिक्कत नहीं, हम सब हाथे से ठोठरी दबा के फांसी के प्रक्रिया पूरा कऽ दै छियै। मुदा जज साहेब साफ मना कऽ देलखिन यार। जज साहेब thank you Bajrangbali, अहाँके 1 किलो रसमलाई हम जरूर चढ़ायब। 1 क्विंटल तऽ हम ओहिना गलती से निकलि गेल मुँहसँ, एक्चुअली हम कहै वाला 1 किलो छलहुँ हेँ, लेकिन जीह पिछड़ि गेल, 1 क्विंटल निकलि गेल। लेकिन बजरंगबली 1 किलो रसमलाई हम जरूर अहाँके चढ़ायब। तऽ आब की कयल जाय से कहू? फांसी तऽ कैंसिल भऽ गेलै, तऽ आब की? तऽ आब की, आब सीधे एनकाउंटर। हाँ हाँ, जज साहब के साफ साफ कहब छनि कि फांसी कैंसिल कऽ के गाड़ी पलटा के एनकाउंटर कऽ दे सर के, फांसी वाला रस्सी के सेहो बचत भऽ जेतै। बजरंगबली आब अहाँ संगे हम मजाको नहि कऽ सकै छी। 1 किलो नहि 1 क्विंटले रहत। हटाउ अहाँके रसमलाई यार। हनुमान जी आब हम मजाक नहि करब अहाँ संगे तऽ ककरा से नहि करबै। 1 क्विंटले रहत, 1 किलो नहि रहत, 1 क्विंटल रहत। टेंशन नहि लिअ बजरंगबली, हमरा बचा लिअ। है चढ़ाए कते खुसर फुसर कर रहल छै रे, निकल जल्दी सार के, खोल अंदर से, खोल अंदर से छिटकिली खोल जेल के। लोग सबके लागे छै जे बिहार पुलिस गाड़ी पलटा के एनकाउंटर नहीं कर सकैया, तऽ आइ हमहूँ सब देखा दै छियै उत्तर प्रदेश के पुलिस के कि हम सब केना एनकाउंटर करै छियै से। आइ देखा देबै यूपी पुलिस के, सब खचरे बाहर निकालि देबै बिहार पुलिस के, देखा देबै आइ बिहार पुलिस के ताकत। हे हमरा माफ कऽ दियौ यौ। सर हम तऽ कहि रहल छी जेले में एनकाउंटर कऽ दियौ सार के। हे नहीं नहीं जेल में नहीं गोली मारियो यार, फिर एकर खून तून के साफ करते, पूरा जेल में खूने खूनाम भऽ जेतै। हम नहीं साफ करो, पिछले बेर जज साहब हमरे से खून साफ करबेने रहे, हम साफ ताफ नहीं करबेने बेर जज साहब के कहि देलियै ने। हाँ। अच्छा उच्चैठ जाकऽ एखने जज साहब के द्वारा काटल गेल छागर खस्सी के खून साफ करे में जे छै से जज साहब के ऑर्डर पर नीक लागैया नहि, आ जेल के खून साफ करे में अहाँके दिक्कत बुझा रहल अछि। अरे भाई खस्सी के खून में आ इंसान के खून में अंतर होइ छै यार, खस्सी के खून साफ सुथरा होइ छै। हमरा तऽ खून में अंतर नहीं बुझाइया, ओकरो खून लाल होइ छै एकरो खून लाल हेतै भाई, काटि कऽ देखियौ हाथ के। हमरा लग एगो आइडिया अछि। बाजू जल्दी। देखियौ एकरा उच्चैठ भगवती लऽ चलै छी आ नहा सुना कऽ करिकबा खस्सी वाला हुंज में घुसा कऽ सीधे बलि प्रदान लग आगू बढ़ा देबै। ओते तते खस्सी रहै छै ओतऽ पता थोड़े ने चलतै कि भाई खस्सी छै, ओना ओहि छौड़ा करिया खस्सी जेना एकर मुँहे देखे में लागै छै यार। से तऽ सब तऽ ठीक छै, लेकिन ई भागलियौ सार भागलियौ। हे एहि लगा हम पाँचम के दी भगा देलियै यौ, यह पर मारै छै जज साहब जे छै से।